मारै छौ बाउ मौगिया के कहैत रहै छियै कहियै एते भोज हमरा घरेमे नीक लगैए दोसर दुनिया नहि नीक लगैए घरमे हमरा कऽ कऽ खिया तैयो जबरदस्ती खाय लए भेज देलक आ ओहो ककर जरुआ छलै माछेके भोज केने हम करियै की 30 गो मूड़ा एक कठौती चूड़ा सुरकि लेलियै आब तऽ वएह चूड़ा कर परेशान केने छै आ माछके मूड़ा भोरसँ 30 40 बेर गेलियै तैयो नहि निकलै छै ओ बा आ ओ बा देखै छियै कनि आराम करै छियै केना की आराम छै कि नहि आ आ आ अरे बाप रे आ माँ कते आसकति छै एकरा खाना बनबैमे से खाना बनबै लए नहि चाहै छै चाहैत रहै छै जब ओकरा भोज सब दिन रहै जे हमरा आराम मिले गो 30 40 गो मुना में से एको गो निकलतै कि नहीं की वाला भैया हो अरे छोरा रे कथी वाला अरे हम तऽ बड़ परेशान छियौ रे झगड़ा फिरैत फिरैत कथी भऽ गेल से रे भोज खा लेलियै ओकरा ओहिठाम रतललवा ओहिठाम हाँ माछके भोज छलै आ एकटा माछ देलकौ सौंसे मर्दाना माछ छलौ कि मौगियानी रे पेटमे तऽ आओर नहि छोड़ै छोड़ै जान रे कनि देह दाब रे आ रे ओना नहि दाब रे भौजी कहला कटिया रे देखी ने कतऽ छै रे तऽ जाइ छी हम कहि देब अरे जल्दी चल रे ये कतऽ गेल ये अरे बाप रे ये कतऽ गेल ये अरे बाप रे अरे बाप रे कतऽ जाउ एतै बैठ रहै छी आ आ अरे बाप रे अरे बा आ रे भाई रे निकल जो रे भाई कथी लए ये गरीबके जान लै छी रे आइ दिनसँ तोरा नहि खेबौ जल्दी निकल बाओ बौआ रे भाई गरीब दुखिया छी कथी लए तू अटकल छ रे बारी बारी सब निकल जो रे भाई आ तऽ बाप रे हमरा बुझाइया सबटा मूड़ा सावनके झूला जकाँ झूलै छै पेटमे वएह दुआरे हमरा दर्द करैया कतबो बौआ नुनू कहै छै नहि निकलै छै अरे बाप रे अरे बा बुझाइ छै तोरा निकललै एकटा अरे देख अरे बा अरे तऽ पूँछी लटकल छै बाप रे अरे आधा तऽ पूँछी निकलल छै अरे बाप रे अरे पूँछी भाय अरे मुड़ा के कतऽ छोड़ि देलही रे रे ओकरो संग कऽ लैता तऽ नहि होइतौ रे अरे हमरा बुझाइया नहि जिया देत कतबो बौआ नुनू कहै छियै नहि मानै वाला छै पूँछी तऽ निकलल रे मुड़ा भाय रे ओते झूला नहि झूल दर्द करैया बड बुझलियौ दोसरो दिन झूली है बस कर जाइ छियै मौगीके कहबै भात आ कनि घिउ दे आ जल कनि दे हमरा कनि होतै तऽ निकलतै छहल के निकलतै कहबै कनि तेल बेसी कऽ धऽ दै जे छिछलतै आ अरे बाप रे रे पानिओ नहि छै कतऽ जाउ अरे बाप रे आ आ ओहो तऽ गाड़ि मे लहरै छै आ बाप रे कते हमरा बुझाइ जान नहि छोड़तै अरे बाप रे आ आ अरे बाप रे अरे बा कनि कनि मन हल्का बुझाइ हमरा बुझे गेली तऽ वहाँ कतबो देवता पितरके नाम लेली छोटका मूड़ी निकललै बड़का मूड़ी अतरीमे ओझरा कऽ झूला झूलै छै नहि निकलैके नाम लै छै अरे बाप रे आ अरे बाप रे आ अरे आ अरे बाप रे अरे अभगला रे रे अतरियो के जान छोड़ि दही कि निकलबे वएह लऽ कऽ आ आ ई ये मौगियो की भेल ये की भेल अरे बाप रे ये की भेल आ ये की भेल? आंगन मौगी गए। ये की भेल? मौगी अबा गे बाऊ, गे बाऊ। ये की भेल? कनिया गे बाऊ। ये की भेलै या? जान गेलियै। ये बाजू ना। गई 30 गो मजरी केलियै भोजे में। तऽ की भेल? एगो छोटका मछली निकललो, लगैया 29 गो मछली तोरा ये विधवा बनाइए के छोड़ दोगा। केना बजै छै देखियौ ना, की भेल? गई भोर से तऽ कते बेर नहि फिरल यौ झाड़ा। आराम करू ना, आराम करू। ये बौआ, ये पानी लके अबियौ तऽ। हम अबै छी। बाप रे बाप, की भऽ गेलै? सुतू, सुतू, नहि मार घुसु के। बाप रे बाप, केते मौका है कि दीदी। ये आराम है? लिया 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 लिया, पानी दियो ना, पानी दियो ना उमर से। ये पानी दियो ना। ये की भेल? गे मौगिया। हाँ। गे हमरा तऽ दम घिचने जाइ छौ, गे पानिओ नहि पियाइ छौ। बेसी दुखाइया भैया? हमरा नहि पियाइ छौ मुँह से, हमरा चढ़ाइए दे पानि। लइयो ये, लइयो। बाप रे, की भऽ गेलै? ए, ओ, सुनू ना, कहलिए की भैया के कन चीते करियो तऽ। आ, रे रे, आराम से रे, दम दम नहीं है रे, बाप रे। आ, ये बउआ, ये मुंह में लगेले रहियो। आ, कही रे मनसा, भोज खा जाइ छै तऽ हिसाबे से खइहे होता ना, जाय तऽ दलिद्रा जा की खाए अरे ला। यही के देल है सबटा। हमरे देले रे? घर में तऽ अथी राम तोरई के भुजिया रोटी रहबे करो, तऽ दलिद्रा धेले रहो, भोज खा गेल रहे। अप दियौ ने ये बउआ, ये की हो गेलै देखियौ ना। हम्म, हाथ से पकड़ा दियौ ने ये। हम्म, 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 ये भराव ना, आराम बुझाइया? आ ये आराम बुझाइया? ये बुझाइ छै आराम। बुझाइ छै पेंटो में हगा गेलै मनसा के, हे भगवान। हाँ, अब केहन बुझाइया मन? आ आरो पानी चढ़ाबऽ पड़तै? आ भऽ गेलौ गे, मन हल्का बुझाइ छौ बाबू गे, बचलो तोरो जान गे। हल्का बुझाइया? हाँ। ई पानी पूरा चढ़ी दियौ ना, ताकत होयत। ये मुँह खोलू ना, मुँह खोलू ना। ठीक छी? आ ठीक बुझाइया ठीक मन? भेलै भैया? ये ठीक भेला। सुनू ना। पेंट में हगा करो। बाप रे बाप। बाप रे, ये पेंटो में हगा करो बाप। हमरा बुझाइया कि पानी जे चढ़लै है से लोड जे पड़लै है ना, तऽ मछली सब बुझाइ पेंटे में निकल के कूदै छै। धुआं फेंक रहे। धुआं फेंकै छै। बाप रे बाप, की करियै अब? उठ के बैसू ना। गई धुआं फेंकै छै। घर में माछ छलै भफाएले। हाँ। भफाएलो भात। हाँ। आ चूड़ा तऽ ठंडा छलै, वएह खेलियै फटाफट। ई सरबा सब किछु जबरदस्ती ठोकि देलकै। और बा उठा ना। तो ओते नहि ने खाय के चाही। सुनू ना, लहरैया? बड लहरै छै बा। तऽ बचल के पानी चढ़ा दियौ। नहि गए। आँय? गए, पानिओ ढरकऽ लगतै। रास्ता खाली भऽ गेलै, पानिओ नहि ढरकऽ लगतै। आब केहन बुझाइया? बड मन हल्का बुझाइ छै। आँय? बचलौ गए, कुलक्षणी सब निकललौ बे। बाप रे, अब कहाँ निकललै अभी? अभी तऽ पेंटे में अटकल छै। गे, पेंट में निकाल के फेंक दी है। आ भगला। सुनू ना। हाँ। पैंट खोल के फेंक दियो, हम दोसर खरीद देब। घर में रखल जे पहिना देब। ये जाओ, कल पर 2 बाल्टीन पानि भरू। पानि? हाँ, हाँ, ए नहेबै। बौआ, पानि भर दियौ तऽ तनिका। जो रे बौआ, जो। आँय? देख, देख। जाउ, नहा लियौ, जाउ। साबुन ताबुन सब रख लेब। हाँ हाँ, आ राखल छै, जाउ। जाउ, हम अबै छी, जाउ। ठीक छै। हाँ। जाउ जाउ। आ आ देखलियै, ओना नहि अधक्की जकाँ खाउ। माछ है तऽ माछे जकाँ खाउ, नहि तऽ लोकके हाथ पैरमे पानि चढ़ै छै, हमरा मुँहमे पानि चढ़ा देलक। एहन खेनाइ नहि कहियो खेने छलियै। हमर तऽ जान बचल कहुना। अपनो जान बचाउ, ओना नहि खाउ, नहि तऽ जात जान ओहने।